तीन छाके ई जितिया लागि गेलो आइ 3 बरससँ ई जितिया तीन तीन छाके लेके छै भरि दिन भरि राति आ तब एना बिहान भने भरि दिन तऽ 3 छाक भए गेलै। गो खाइ छौ ने नशा लागि जाइए। भूख लागि गेल रहै बा भोर जे भेलै तखनी जे हमरा छरपट्टी छोड़ियो देबै जितिया से तऽ नहि होइ छै बाल बच्चाके जितिया छी मरिए जाइ छियै की करबै कहुना कहुना कए लेलियै 3 छक्का जितिया लगै छै ओ जितिया पाबनि बड़ भारी। वाह कान फाटि गेल चार जगह कान फाटि गेल जितिया पर 3 दिन साल हो जीत महान बाबा बड़ी कठिन से लोग सहल 3-4 साले सब दशा भए गेल हमरा। हेगो बाबू जे तऽ उड़ल जाइ छौ पानि पी लियौ ने। कनिया हे कनिया हे हमरा देह घुमै छै हेगो बाबू गो। हेगो मिया हे लिअ पानि पी लियौ नहि घुमैया ओ देह उड़ेना जाइ छै कनिया। माय हल्ला करै छै की भेलो माय गे आय गे कथी लए गिधामे उठेना छी गे जब धिये पुते नाइत खाइत रहै छी गे तू नहि गो हाँ पानि पी लियौ ने। अले सियो खेबही? नहि नहि खेबो नशा लागि गेल देख सियो केरा ना नहि छियो गे देखै छी नहि खेबो चीनी चंपा केरा लान छी ओना कथी लए केना छी तू हाथ के गे की कहबो 3 छाल जे सहलियौ ने तोरा तऽ कहलियौ माय गे तू नहि खाइते कर खाइते पाबनि सुति गे। रहलियै पाबनि नहि जानलियै। पाबनि करैत करैत तू मोर भी गे एते कहीं सहले गे बूढ़ भेली के जो नहीं सह नहीं सक छौ यार। कनिया के सोर के लिए झमकारे छल देह हाथ पकड़ की गेलै मरि न जाय। अले हाथ हाथ देखी केना गिज माथा केना छै। नहि जानलियै गिरलियै से पानि पीलियै तब जाके नशा लगलै। तोरा लाभ रे जिबरे खा लेती पानि पी लेती आराम या कर करती। भूख लगल रह 3 छाक से केना नहि रही। सौंसे बाटी भात खा गेली। हाँ ई खोगर बाटी देख तऽ हमरो आरके नहि खा सकै छियै ओते भात। आन दिन नहि ने खाइ छलियै। पैर हाथ धो ओहिमे भिरली दुनू हाथ माजि कऽ धो आ जो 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 चल ओतऽ कनि सुति रहबै देह हमरा उड़ल जाइ छै। चल दाबि दै छियौ कहती एक रति दाबि देला जानि देला एक रति से नहि नहि हेतियौ। धकलै छलै कहै मरि नहि जाबलो सहल रे मरि के ने गेली से कहै ओ तऽ तामस से बिन बिन करैत रहौ, कथी पोखरा लए सब छोड़ि देबो जितिया आब नहि करबै ये बड से नहि गे कथी लए तमसाइ छलहुँ नहि बुझली ओ तऽ कहै छलै माय सकतै आ पाबनि करै लए ओकरा कहियो ने छोड़ि देलहुँ नहि करतै पाबनि। तोरा खातिर करै छियै। कथी भेलै ये एक हाड़ी खा के उठि गेलै ए तोड़ भुजि के राखि देना छलियै ये देखियौ ने 2.5 किलो बाटी में लेलकै आ खाइते खाइते तऽ एकदम से ढलि गेल छलै। अरे भूख लगल रहे 3 दिन से सहल रहे पाबनि तऽ रहे नहि करतै ने पाबनि। ए लोटा लगा ये केटा बेटा छै तऽ पाबनि नहि करतै ओ मरि जेतै तैं पाबनि नहि करता। पाबनि करै छै और करो 10 दिना। जौन कनि जाइत ने दियौ सेवा क्या ने हमरा दियौ नहि होइ छै जा पाबनि जा तू ने यहाँ लागी पे पाबनि करना ये ने। देह में साल बल छौ। तऽ कथी लए करै छै पाबनि? ऐसे सहल रहियो तबे नीक रहो। तऽ पाबनि करै छै कथी लए बताबू ने हमरा पाबनि कथी लए करै छै ककरा लागी? गेलो एना कहीं बजले है पाबनि केना बेटा छै बे पुतोह केना छै की केना भेला? खेलिए ना बुढ़िया तऽ हाथ हाथ सब बचि गेलो। पानि पीलिए ना नशा ये लिख गेलै गिर पड़लिए। हाँ हाँ अन्न के नशा लगै छै। नहीं जानली तऽ कनि मनि खाय पड़ै छै ने एकरा ती। हमरा भूख लगल रहे 3 छान से सहल रहिए। तऽ पकड़ल के कर बड़ी पूरे जुआ। बाटिए के चापि देल हँ। 3 दिन से सहल छलै 6 दिन के खेलकै एकदम से। हे भगवान। गोबर क्या के? हाँ। ओतेक देने रह कथी लए से? आरी से साड़ी खेने छै। हे। यहाँ पड़ैस देना रहे। इहो तऽ तोहूँ तऽ भिरल छकरा मारैए पर ओतेक दिअ पर। दिया जे लगलियै ने सानि कऽ भूख लगल रहे दैते रहि गेलियै दैते रहि गेलियै आना से ये पानि पीलियै नशा लागि गेलै। छते जुगा लागि गेल हेतै पेट में। चल गे चल जान दे चल। चल, चल। उठो नहि सकै छी। हे भगवान, हे तेरी मना तन तू तो मैं आगे छते और दे मर भी गे। 36 घंटा का पाबनि। ऐ पे बोले, ऐ बोले। एहि बेर सुता देना। 36 घंटा का पाबनि। पाबनि करै छै कि नखरा करै छै? यहाँ एना किया बजैत रहै छै? हँ, हम नहि बोलबै तोरा खरुआ। कहियो सहते तब ने बुझतै जे जितिया पाबनि। अच्छा, ओ नहि बुझै छै। कथी लए सहबै? तू नहि बज गे, तू नहि बज। हम कथी लए सहबै? नहि, एते नखरा करै छै, भोल करै और छै। पाबनि करै छै सौ बुढ़िया सौ लोग जाते छै, तोरो ले सेवा ने पाबनि करै छ। हमर माय हमरा लागी केने छै। या ओकरा लागी ओकर माय केना छै? हमर माय पाबनि कए के बेहोश भए के मरि जेतै तऽ बड़ नीक हेतै। हँ, तऽ मरि जेतै तऽ मरि जेतै, ओहिमे हमरा कथी छै? हमर माय हमरा लागी केलकै। माय के नटीन न हेतौ ई गे, अखनिये से एते बजै छौ, बड़ी नटीन हेतौ ई गे। तो नहि बाजऽ सकबो, हमरा ठोंठो तो नहीं फाटि तू गेल। तू कल पर जो गाय घाट वाली या ना तऽ माय खेलके ऐंठ सैंठ उठा के राखबै ओना कि ओहिना वो माछी भिनकैत रहतै ओहिठिना। कथी कहै छै ये? कथी लए? एकरा साफ करू ने तरास नहि यहाँ कहीं ओछाइन पर यही पाबनि केने रहियै, सुति रहै छियै। हमरा बुते नहि हैत, यहाँ करू ने सफा। खाइत कला होश रहल जे हम कने कम खेबै तऽ हमरा एहन दशा नहि हेतै, फेर दुबारा खेतियै। आँ? अरे खेल के ओ आराम करै छै, ओकरा साफ कए के राखि हमरा दियौ। बुते नहि हैत, यहाँ करू। हमरा लागी पाबनि नहि केने छै, अहाँ लागी केने, यहाँ करू ने। अरे एहन दिमाग के आदमी छै केना के ससुरा? हमर बहुत नीक दिमाग छै। दुलारू बेटी के ससुरा बसले, बुझै छै कुछो कि नहि बुझै छै? दुलारू बेटी तऽ ससुरामे नहि छै तऽ कतऽ छियै? नैहरामे छियै। जा के जे ससुरे मुँह मे खोलबै तऽ छतवाना सब बाटे पुतोह एको सब रत्ती छै। मुँह मे बड़ेक लगै छै एको रत्ती मना नहि, दाँत का जवाब दऽ दैत रहै छै लोक। छोड़ि दे, हम कनि दम मारै छियै ने। अच्छा, अच्छा, हम बुढ़िया। अपने धोइ लेबै। नहि नहि, छोड़ दे। सुतल छी कथी लए? उठि के ले, उठ। ए, देखी। हाँ, हाँ। कर ने। देखै छी, हम गिर पड़बै हमर पर। छोड़ दे। कथी लए लिखो छिको करै छै से हमरा कहू तऽ। हमही उठा लै छी। पाबनि केने छै बुढ़िया के देह थर थर कापै छै, लिखो छिको करैत रहै छियै। उठाउ ने तऽ। छोड़ दियौ यहाँ, छोड़ दियौ। अहिना कपार पर चढ़ा के राख, अहिना कपार पर कनिया के छोड़ चढ़ा दे के बाबू राख। तू, हम अपने साफ कए लेबै, छोड़ दे ने को। ले। छोड़ दे ने, हम जाइत के अपने साफ कए लेबै। एहि बेर हम एकरा साफ करै छियै, अगाड़ी बेर से कहबै एकरा पाबनि नहि करू। जितिया के साफ कए दे। जितिया के साफ करू, बुझलह? सबटा देख, चुटियो सब छै तऽ लेने जाइ छै एकदम से बनेने हेतै बाप तोरा छै। कहैत रहियो बाबू को। हँ। कनि सोचि समझ के बियाह कर, कोनो ठिना जाके बान्हि दै छी गर्दन में ढोल। हरो नीक। सब बात के जड़ि चोर, रुपैया रुपैया पैसा कते खानदान नीक देखल के ने लै छै रुपैआ तऽ हम लेली तऽ कोन? उठा ने, दिमाग खराब कए के रहि दै माय गे। तोरा एकटा बात कहि दै छियौ, आब तीन छाँके जितिया लगतै ने तऽ जितिया करैके काम नहि छै से हम कहि दै छियौ। करैके हेतौ तऽ ठाढ़ जितिया कए लिअ, लए कऽ खा लिअ, दुनू छाँक खाइत रहियै, पारन दिना जाके हाथ उठा लिअ। अरे मरतो कला जितिया परब हम करते तऽ रहब। चलि जइहे मान ल ओतऽ करिया। जितिया परब करिते रहब, पोर साल से नहि करऽ देबै। ई जे भेलै, आब एकरा दबाइमे जे पैसा लगतै, कतऽसँ लाबऽ ओते पैसा? रौ जितिया तऽ हम टाटी पर चलि जेबै, मरतो काल जितिया नहि छोड़बै, जितिया परब करिते रहबै। देखै छी। तब ओते खिसिया जाइ छै गाय घाट वाली। मल्ली एकरा पाछू लगल रहै छै, एकरा पकड़ाल के मारै छै, पैर दबैत रहै छै। छोड़ा ना माथे जैने करनी जैने रहतो न करनी तैने बे ओतऽ सुतल रह। एहिना धर्म करैत करैत तू मरि जा भए जेतै तऽ। केना केना सबटा करै छै? हम तऽ ई जोड़ा लए ने करै छै राम खेलना लए। अहाँके जे बुढ़बोके नीक हेतै, कतहु भूत प्रेत कतहु नहि लगतै। केना कऽ हम धिया पुता भरि अङ्गना छै, जितिया छोड़ि देबै? मरि जेबै तऽ मरि जेबै, लेकिन जितिया हम कहियो नहि छोड़बै, करिते रहबै, करिते रहबै, करिते रहबै। जाइ छियै अपने तऽ तारी देबै खेलियै ने, नशा लागि गेल। कोनो एहने रहबै, हम ठीक नहि हेबै। हौ जितमान बाबा, तहूँ 3 दिनका जितिया लगा दै छै, कोन दशा होइ छै जितिया वाली सबके? हमरा अपने दशा होइए। तब अङ्गनामे ने खौच छै, घास काटऽ नहि गेलियै 3 दिन लऽ कऽ, सहै छलियै जितियामे, तकर खौच छै। जखने सुति रहै छै, मन नीक हेतै ने, अपने देबै, ओहिना रहतै। आइ नहि करबै, काल्हिओ करबै, लेकिन जितिया तऽ हम नहि छोड़बै, मरतो काल नहि जो।